छी, हमर माय फोनो करै छै। हेलो माँ छे, गोर लगै छियौ। छौरी चिचियाइ छी, की जाने गेलियै कोन धोछिनिया कऽ देलकै, पाँजर मारै छै बुझाइ। आँय? दूध तोरा के मनसा ना कमा के दै छी ना खोटा के दै छी, की कहियो। बुढ़िया तऽ 4 बेर भरि दिन में कतौ दूधे रोटी खायब, 5 गो दंत जे हिलै छी धोछी के सोहाइया नहीं दीते ना किछु तऽ जहन माउर दऽ दितियै धोछिनिया मरि जैतियै। कह तऽ 12 बजे सुति के उठैत रहली अपना ओतऽ, आ एतऽ 10 बजे उठै छी तऽ ओकरा 30 मारऽ लगै छै, बुढ़िया के 30 मारऽ लगै छै। न लड़का के धरतो न कुछो। हम मन से आबै छी भरि दिन खट के, तऽ बस समझ में की करतो लमड़ी पंसैया महतारी के धरा देतो मोटकी के। आ हम 10 गो रुपैआ मांगू तऽ 7 कना के मार मारैत रहिए। पोठिया माछ खाय ला एते दिन से हमरा मोन लागल, हम नहि गेलै किरकैया सारा जुआन याद के देला आ ओकरा देतो होरली सानन के बुढ़िया के चार चैला होतै तब ने कहै छी आँख के ऑपरेशन होतै, आँख में बट्टम लगतै, बानर वाला आँख लगवा दितियै जे नीक जकाँ सूझतियै दक्षिणिया के। ओतऽ से एली तऽ कहलै कि छौरी के जनम घुट्टी दऽ दियही, पाइ कौड़ी एकोटा नहि दै छै। माय गे तोहर शपथ खाइ छियौ, एको रुपैआ नहि दै छै। कोन एहन छौरी होतै जे सासुर बसैत होतै, ओकर साय ओकरा कमा के नहि दै होतै? आँ ककरा नहि दैत होतै से ने पहिले कह। आ से हमरा जब तक बुढ़िया जिंदा रहतौ मैं हमरा एक चवन्नी नहीं वंशा देतौ। भर दिन खटतौ आ साँझ में मौगी के बुढ़िया के धरा देतौ हाथ में, आ हम जे मंगै छी तऽ मारे मारैया हमरा 7 चोटी के मार। तू बाबू के पठौनी होइ छै तऽ हम चलि अबै छी। ए बुढ़वा बुढ़वा भर दिन में 50 बेर कहतौ न होइ छै न दूध है तऽ लाले चाय बनाना दा, लाले चाय बनाना दा। मोन तऽ होइत रहै चूना घोर के दऽ दितियै बुढ़ौरा जे नीक जकाँ झमा दितियै, बुझलियै। छौरी के देखै छै लुलुआ छोटै छै, रहै छै रहै छै छुल तऽ मूत दै छै, रहै छै रहै छै छुल तऽ मूत दै छै। ठहर गेल छी बुझाइ ना होइ छै, केनो दूध नहि होइ छै हमरा। मीठा घोर घोर दै छी आइ 3 दिन से। कथी जमाइ गे जमाइन देलियै गान बहऽ लगलै। ठीक छौ राख, लेकिन बड़ा दुख छौ माय गे, कह के छौ नी घर में बियाह दान नहीं कले तो हमरा 1 रुपैया नहीं दैये, 1 रुपैया के मोहताज भऽ गेल छी ओहि घर में। खाली एक बेर भर पेट खाना की जाओ खा बेस बोल तऽ बुढ़बा बुढ़िया टाँय टाँय करऽ लगतौ, कहीं पानि दाना, कहीं चाय दाना, कहीं बिछौना कऽ दाना। कहिया हे दिनकर दीनानाथ, कहिया बुढ़बा बुढ़िया टीवी दौड़ के चलि जातो जे हम सुख से रहिती खैती पीती, आ सएह हमरा सब कमाई हमरे दितियै। आ जाय दही कोरी पुरतै बुढ़िया के लकवा धरतै जे हमरा से आइ के कमाई रखै छै। छौरी के मुँह देखै छी, एकरा बियाह दान में पैसा नहीं लगतै कही तऽ? हाँ ठोपनी भर के छी तऽ नहीं सोचै छियै इहो एक दिन सियान होतै, पढ़बै लिखबै, बियाह दान करबै, नीक घर में करऽ पड़तै कि नहीं करऽ पड़तै? कि हमरा जेना भसिया देलै तहिना एकरा भसिया देबै हम? पहिने जीतै तब ना। कोन दो चिनिया भैबा कटनी कऽ देल कैसे नहीं जान। बच्चा 5.5 किलो से लेके अखन 1.25 किलो तक भेल जाइ छै हो। अरे बाप रे बाप, ठीक है रखै छियौ मागे, बाद में बतियाबो, माथा उड़ल जाइए। टेंशन तऽ तखन हो जाइए हमरा जखन साँझ में मनसा होता आ पाइ कौड़ी जेबी से निकाल के जहिना बुढ़िया के देतौ हमरा एको रुपया नहीं दैए, तखनी मन होइत रहे जहर खा के मरि जाए। सब कमा कऽ ककरा दै छै? ठीक है रखै छियौ, बाद में बतियाबो, बैटरी टून टून मारै छौ। ठीक सब कमा कऽ ककरा दै छै? हमरा दै छै कि तोरा दै छौ? आँय? बाप हमारा हमरा दै छै? ये मनसा हमर तऽ तोरा दऽ देतौ। हँ, तब कथी लए एते शिकायत केने छही? जे आँय? हमर माय हम शिकायत गद्दी करू के चाहे गद्दी बड़ाइ कमायो करू। के दै छौ, हमरे बेटा के शिकायतो केने छै। बुढ़िया हमरा सम्मान नहीं खसतो। आँय? वो बकरी खुलल जा छौ जो। तो रुपया कमा कऽ की करै छही? आँय? रुपैया हम जमा कऽ के सारा मरबही तऽ सारा आदमी करबौ तोरा बुढ़बा के। के भेजै छै, बाप के भेज कमाई। हे खबरदार जे हमरा हमरा माय बाप के नाम लेले बुढ़िया तऽ टकरा वाला को नीक जगह नीक जगह टकरा वाला को से कहि दै छियौ। बिल्टुआ बिल्टुनिया के इएह रुपैआ धारै छै जे ओ एना आनल हेतै। सब रुपैआ कमा कमा कऽ नहि हिलका देतै, आ तोहरा हिलका देतै, बाप देखै छौ। पठाबै छी। एहन में तऽ बुढ़िया छिछिया के अबैया जे लड़का हमर कौआ झौआ जकाँ करऽ लागल। एना नहि कैल। देलक कमाए माय बाप ना तोरा धऽ दै छियै तोरा धऽ दै छौ कमा के तोरा दऽ देतौ बियाह करके हमरा लेलै आ तोरा बटुआ में दऽ देतौ बटुआ में दऽ देतौ लीहे तऽ ककरो कहिया ही पहिले नहि जाइ छै शिकायत ए ककरा ककरा ये हमर माय छी हमर बाप छै हमरा जेना मन होतै तेना कहबै तेना कहबै केना कहबै हमर बच्चा तऽ अपना से के हम अपना नैहरा में पिछला खुट्टा में बांध के मार खुआब त हाँ त तोरा ओइसे तऽ कनि तोरा क्या छौरी ठीक से रह ना गे बचाइक रही खा दे देखो बुढ़िया फ्री भऽ ई बुढ़िया खा जतौ फ्री भऽ कऽ रही है एगो बेटी छौ मारि ली है फ्री भऽ के तोरा ये तो त चाहबे नहि जनमेले तऽ जनमेले करै छै लड़का के हमरा मुँह सुखल जाइए जनमेले कथी कहै छै जे एगो दसमोला रिस्ट नहि पीली आदि अछमारी नहि खैली एहन सास से बिन सासे के ई धोछिनी मरियो नहि जाइ छै टुनकी में चलि जाइ एकोटा गारि देला तऽ जुआन खींच लेतो जीवन के हम तोड़ देबो अरे बा माथा पीड़ा दुनिया लागल हमरा घर हाँ हम के हमरा कोनो कहतै पकाइ बिन कऽ सुनलिए देलहुँ, कल्ला पर मसाला पीस हमर धर्म नीक जकाँ टंगरा वाला हाँ धर्म नीक जकाँ टंगरा वाला बेटी छौ से नहि भोग हेतौ, हाँ बुझले? देखै छौ ए दिन का दिन आना केना नहि भोग होतै हमरा हमरा बेटी के नहाय धो के नहि हमरा बेटी भोग नहि होतौ तऽ तोरो बेटा के कमाई भोग नहि हुआ बाप देबा मरत, आहा, बाप भाई हमर बाप कखनो मरत, तोरे भाई ना बचिया मरतौ, नहि तोरे तऽ बाप कतऽ से मरतौ। कागजिया ना कन्हा बाप जे छै से मरि जेता की भेलै? कन्हा बाप जे छै से मरि जेता जेब ना। हमरा खाय से नहि देलक, हमरा से टंटा जो होइ छै बुढ़िया चुप मौगी ना। तो कथी हाँ? चुप ले? मछाइ घर में आई घर में रहतौ नाना जिया देतौ ई ना, काची भी देतौ बुढ़िया जिया देतौ नहीं जिया देतौ दिन भूखले राख कऽ अपने गैस ऊपर खाय आ बच्चा के हमरा देखै छै मारि देतौ। देखै छै बुढ़िया के देखै छै भाइ, कथी आइ माथा आबै छै तऽ कहै छियै की भेलै? की कऽ के लड़का के हमरा छियो चुप रह, कते बोलै छै? मारि देलक रे। पक्षी निया गे चुप रह। कमा दै छी। कतेक बोलने है यौ कथी बाजै छियै रे भोहक पोता हाँ कथी बाजने छियै ओते कमा कमा दै छी माय के एते शिकायत करै छलौ ना कथी भेलो तोरा से नहि खाय ला नहि देलक आ माय के एते शिकायत करै छलौ एको गो पाइ नहि दैया माछ ला जी देबैया भरि पेट खाय ला नहि दैया चूड़ी नहि दैया चूड़ी तऽ माय के दूध रोटी नहि देलकै हँ नहि अपना माय के शिकायत कहै छलौ तोहर शिकायत एते कहै छौ हँ तब ले ने धर ने ने ना हमरा खाय ला देलको सबटा शिकायत माय के कहै छलौ जे हमरा एको गो रुपया कमा के नहि दैया 8 दिन से माछ नहि देलक खाय ला सब ई चीज कतला नहि देलकै हन माय के दूध रोटी हम जब पैसा दै छियै दूध वाली के एतबा दूध बचल छलैया तकरा से बिलार पटक के पी गेलै आ बुढ़िया के दै छियै मतलब बुढ़िया के दूध पी जाए बिलाय बर खाइत बेर में ना तोरा इहे बुझाइत रहौ। हमरा लगन माना नहीं खोजै जाइ जो देख लो तोहर आदत नहीं ठीक हौ एना ना नजर लगा देलक हमर धिया पुता हमरा ठोर गेल से मुँह दै छी छुल छुल देखिया हुआ नहीं देलखन दूध ना रोटी ना तोरे करबाती हो बुढ़ौरी बुढ़िया तो चाहै छै हमर कुल वंश नहीं चले तो चाहै छै एगो बेटियो भेला से मरि जाए तो चाहबे करै छै कतला गड़ी अबै छै, खाय ला नहि कतला। मार तू कतला नहि देलियन खाय ला? मार देलियन नहि कतला? मार तू मार कथी नहि देलियै तू खाय ला? मार तू मार नहीं नहीं तू खाय ला? हम मार तू हम पैसा दै छियै वही के ना मार तू मार पैसा कथी के दै छौ बोल बोल कथी के माय के खाही लेल ना दै छौ पैसा आँय तू खाय छै आ ऊपर से और बोलैत रहै छै और बोलैत रहै छै मार बुढ़िया काया जुराइ छु के बोहा के आँय, मनिया लगा जुराइ छु ने आँय? काया जुराइ छु ने जा भाई बा के खा देबो जा बाबा के खा देबो जा तेरा साथ कुटे फिर गाली देबै हमरा माय के फिर गाली देबै फिर गाली देबै जगह मन से मन से चल बुढ़िया के ठोका दो बुढ़िया के गाली देबही हमरा माय के गाली देबै तऽ सापुर का दूर मर जाता मार मार बोहा पोता तू मार बोहा पोता तू तोरा सापुर का का मुंह में झाड़ा नहीं फिर देलियो तो तोरा सापुर का का मुंह में झाड़ा नहीं फिर आइ मरि जो तू जो तो देखिए हाँ। तू तो देखिए तोरा सापुर का का मुंह में आई हकबौ नीक जगह क्या बुढ़िया क्या हमरा बच्चा के ला बच्चा के ले तो ढोसा साथ तो ढोसा साथ निकाल हमरा घर से, निकाल निकाल भाई बा कटनी बाबा कटनी भाई बाची बौनी के सापुर का का मुंह में झाड़ा नहीं फिर देली तो तू देखिए हमरा मार खुएले मार खुएले तू देखिए तू हाँ हमरा बच्चा के सटा देबू तोरा में बाप रे बा लेकिन पाइ कौड़ी तऽ मनसा हमरे दै छी कमा के बेकार मतलब में माथा उथा सोच कऽ देलक बुढ़िया के कनि दैए देती तऽ की भऽ जैतियै लेकिन हमहूँ साँके कमाइ लै छियै आ मायके शिकायत करै छियै दमाद नहि दै छौ बुढ़िया सच्चा छलैया हम झूठ बगेलियै अरे बाप रे बा पैसा छै कि मारा पीटीमे खस पड़लै आइए हाँ पाइ लेबै आ मायो के कहबै जे लै छी बुढ़िया के करैली नहीं ऐठा देली एखुन गोर गे, चुप ना गे गे चुप ना केहन के जन्मल छी आ जेहने बाप तेहने बेटी मन तो ये धोती धरतियो आ बेल जका पटक दितियो आब ने सोहाइ जाइ छै कोनो हमरा मन होइए छो महीना रहिना जाके बैस जैती लेकिन कमाई नहीं बाप के छोड़ा वाला छियो मार खबै तो कभी सात गधा के मार लेकिन एक एक पच्ची के हिसाब रखबी बुआ पोता के बुढ़िया मम्मी के दिया देबा ई हो न सकै छै चल दे दुखाइए अब सुते जाइ छी 2-4 घंटा तऽ एगो न होतै 1.5 रुपया में टैबलेट मंगा के खा लेबै माथा दुखाइए बुआ पोता बड़ा हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।